प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ ककाक आभासी चौकी पर से आइ ई सन्तानबेयम चौकीबाजी अछि। आइ सेप्टेम्बर मासक कतेक 9 तारीख भऽ गेलै, सन् 2022, विक्रम सम्वत 2079, भादो मासक 24 गते शुक्र दिन। एक बेर फेर से एक दिन देरी भऽ गेल। हम बृहस्पतिके साँझमे रही हमरा रिकॉर्डिंग करऽके, लेकिन काल्हि अहिना अनेक रहै छै ने समाज, आब एकल व्यक्ति सब काज अपने करऽ पड़ैए, तऽ कोनो दोसर काजमे लागि गेलहुँ तऽ अहिना भऽ जाइ छै। तऽ हम आइ शुक्रके साँझमे रिकॉर्डिंग कऽ रहल छी आ देखऽ सुनऽके तऽ अपन अपन सुविधा अनुसार। आइ काठमाण्डूमे बहुत किसिमसँ कनि चहल पहलवला दिन छलैए। एकटा तऽ इन्द्र यात्रा, दोसर विश्वेश्वर प्रसाद कोइराला, बी पी कोइराला जिनका कहल जाइ छै, हुनकर जन्म जयन्ती अंग्रेजी तारीखके हिसाबसँ काल्हि रहै सेप्टेम्बर 8के, लेकिन नेपाली गत्तेके हिसाबसँ भादो मासके 24 गत्ते हुनकर जन्म वाराणसीमे भेल रहनि, भारतमे। तऽ विश्वेश्वर नाम ओहिठामसँ आयल छै, भगवानके नामसँ। मृत्यु सन् 1982मे भेलनि। नेपालके पहिल जननिर्वाचित प्रधानमन्त्री तऽ छलाहे, हुनका एक किसिमसँ उद्बोधन व्यक्ति सेहो कह सकै छै। साहित्य लेखन केने छथिन, चिन्तन केने छथिन, समाजवादी विचारधारा, खास कऽ गांधीवादी समाजवादी विचारधाराके प्रवर्धन आ हुनका संलग्नतामे स्थापित स्थापित भेल पॉलिटिकल राजनीतिक दल जे छै से आइ धरि सत्तामे छै। यद्यपि बहुत दिन तक ओ संघर्ष करऽ पड़लनि। हुनकर अपन व्यक्तिगत जीवन तऽ सब दिन संघर्षेमे बितलनि। 18 महीना प्रधानमंत्री रहलखिन सन् 1959 आ सन् 1960मे, जखन हुनका सैनिक कू कऽ कऽ राजा महेन्द्र जेलमे धऽ देलकनि। आब देखू लाइन गेल, आब एकर कोन उपाय कयल। प्रणाम, फिरता एलहुँ फेरसँ। लाइन चलि गेल छलै तऽ कनि लाइटके इन्तजाममे लागि गेल छलहुँ हँ। बिजली जकाँ तऽ ई नहिए होइ छै, लेकिन बीचमे रोकलासँ तऽ नीक रहत जे आगाँ बढ़ब। रिकॉर्डिंग केहन भेल हम नहि कहब एखन धरिके, लाइन अचानकसँ चलि गेलै अचौके। तऽ ई सन्तानबेम चौकीबाजी अइ। हम विश्वेश्वर प्रसाद कोइरालाके बारेमे बात करै छलहुँ जे केना हुनका सैनिक कू मार्फत अपदस्थ कऽ कऽ जेलमे राखि देल गेलै। दुइ तिहाइ बहुमत रहनि संसदमे, कोनो काज नहि लगलनि। तऽ राजनीति कोन करबट कखन बदलतै केओ नहि कहि सकै छै, से भऽ जाइत रहै छै। आइ काठमाण्डूमे इन्द्र यात्रा सेहो, इन्द्र यात्राओसँ जोड़ल एकटा बड़ सुन्दर किंवदन्ती छै। कहल जाइ छै जे काठमाण्डुएमे से पारिजात फूल कहै छै एहिठामके भाषामे, अपना सब हिन्दीमे शायद हर श्रृंगार कहै छै, अपना सब दिस सिंहरार कहै छै, बड्ड होइ कहाँ दन एहिठाम ओ फूल। आ इन्द्र भगवानके माता रहथिन वसुन्धरा, हुनका भेलनि जे बिना सिंहरारके हम ई आश्विन मासक पूजा कोना करब। बड़ सुन्दर फूल, सुगन्धित सेहो, आ ओकर एकटा ओहि फूलके आओर विशेषता छै जे तोड़ि कऽ नहि चढ़ै छै, खसल जे रहै छै सेहेटा चढ़ै छै। ओकरो एकटा बड़का खिस्सा छै। तऽ इन्द्र भगवान रूप बदलि कऽ फूल लेबऽ एलखिन, लेकिन उपत्यका तऽ तहिया बड़ा तांत्रिक सबसँ भरल रहै छलै, तऽ एगोटे तांत्रिक हुनका चिन्ह गेलनि आ चिन्हलाके बाद तंत्र विद्यासँ हुनका बान्हि देलकनि। आ वसुन्धराके बड़ा चिन्ता भेल, बेटा तऽ गेल छलौ फूल लेबऽ, एखन धरि नहि आयल। तऽ वसुन्धरा खोजैत एलखिन काठमाण्डू उपत्यकामे जे हमर बेटा कहाँ अइ, तऽ भेँट भेलै। तकर बाद कथामे किंवदन्तीमे विभिन्न किसिमके छै। कोनो कहै छै जे नहि, वसुन्धराओके कहल गेलै जे अहूँ एहिठाम रहू। कोनो किंवदन्तीमे कहल जाइ छै जे हुनका अपन प्रतिज्ञा देबऽ पड़लनि जे एहि उपत्यकामे सब दिन सुकाल रहतै, पानि नीकसँ पड़तै, उत्पादन बेसी हेतै, सुख समृद्धि एहिठाम कायम रहतै। से प्रतिज्ञा करबा कऽ तहन वसुन्धरा अपन बेटाके इन्द्रके छोड़ा कऽ एहिठामसँ से स्वर्ग लोकमे लऽ गेलखिन। आब नीक किंवदन्ती छै, लेकिन एकर मनाओल जे जाइ छै से बड़ा भव्य रूपसँ। आ एहिबेर काठमाण्डूके मेयर बालेन शाह कहलखिन जे एकरा, आ सुनीता डङ्गोल डिप्टी मेयर सेहो, जे एकरा अन्तर्राष्ट्रीय उत्सवके रूपमे ब्रांडिंग कऽ कऽ से प्रवर्धन करब। आब देखियौ कोन हिसाबसँ होइ छै। आ इन्द्र यात्रासँ जोड़ल एकटा की कहबै छल कपटके कहानी सेहो छै। पृथ्वीनारायण शाह जखन काठमाण्डूपर आक्रमण करथिन तऽ हुनकर विजय नहि होइ, तऽ केओ सलाह देलकनि जे इन्द्र यात्रा दिनमे तऽ सब अपन दारू पी कऽ मस्त रहै छै यात्रा मनाबऽमे, तऽ ओहि दिन जे आक्रमण करबै तऽ आसानीसँ विजय भऽ जायत। तऽ सेहे भेलै, पृथ्वीनारायण शाहके विजय प्राप्त भेलै आ ओ कुमारीके पूजामे शामिल भऽ कऽ अपनाके काठमाण्डूके महाराज घोषित कऽ देलखिन। तऽ छल कपट युद्धके विद्यासँ एकटा तन्त्रके शक्तिसँ जोड़ल किंवदन्ती, एकटा छल कपट युद्धके जोड़लसँ किंवदन्ती, दुनू ई इन्द्र यात्रासँ जोड़ल छै काठमाण्डू उपत्यकामे। आ हम तऽ प्रस्ताव केने रहियै जे नेपालके जे गोरखाली सत्ता छै तकरा क्षमा दिवसके रूपमे मनाबक चाही, छल कपटसँ जीतल जगह छै। आ देखियौ ने की भऽ जाइ छै जे एहिठामके नेवार समुदाय जे छै से एतेक कमजोर, एतेक असुरक्षित महसूस कऽ रहल छै जे एकटा अपूर्व क्षितिज सिंह कनि भद्दाए मजाक छलै, लेकिन मजाक तऽ मजाक होइ छै ने, मजाक अपराध नहि होइ छै, लेकिन ओकरा अपराध बना कऽ थूनामे रखवा देने प्रहरी हिरासतमे। बेचाराके हिरासतेमे कोविड भऽ गेलै तऽ ओ पेरोलपर जमानतपर एखन छूटल छै। तऽ जे कमजोर भऽ जाइ छै ने तऽ ओकरा कनि बेसिए महसूस होबऽ लगै छै जे केओ खिसकि कऽ किछु कहि देलक तऽ ओकरा मनमे लऽ ली। तऽ ताहि किसिमके कमजोर मनस्थिति से नेवार समुदायके काठमाण्डू उपत्यकामे भऽ गेल छै। मजाक तऽ मजाक होइ छै ने, भद्दा मजाक तऽ भद्दा मजाक छलैए, यूट्यूबपर छै, जबकि क्षमा मांगलकै ओ, लेकिन तैयो भऽ जाइ छै ने। तऽ से एकटा आओर आब ई जोड़ावला बात भऽ गेल। आब कथी क्षमा दिवसवला बात करबै, जब दुनू दिससँ एहने व्यवहार होबऽ लगतै तऽ क्षमा दिवसके बात तऽ नहि रहि जेतै। आ हम तऽ लिखियो कऽ एकठाम कहलियै जे एहन हमर समुदायके बेइज्जत कऽ देलक वला बात पर यदि हिरासतमे राखऽ लागल लोकके तऽ आधा काठमाण्डूके से हिरासतमे राखऽ पड़तै, जेलमे थूनऽ पड़तै। कैला तऽ बात बात पर मधेसीके होचियाबऽके, बात बात पर मुसलमानके होचियाबऽके, ई तऽ एकदम एहिठाम काठमाण्डू उपत्यकाके प्रत्येक दिनके अंग्रेजीमे डेली कन्वर्सेशन कहै छै ओहिके हिस्सा भऽ गेल छै। तऽ ओकरा की करबै, तऽ ई तऽ बिल्कुल गलत बात भेल छै। आब देखियौ सुबुद्धि आबै, मुद्दा फिरता होइ आ क्षतिपूर्ति भेटै। क्षमा मांगलकै, गलती केलकै, कोनो गलत बात नहि केने छै, ओकरा हिरासतमे जे राखल गेल छलै से ओकरा क्षतिपूर्ति भेटक चाही आ ओहि क्षतिपूर्ति जे ई मुद्दा केलकै तकरासँ असूल ऊपर कऽ कऽ देबक चाही। ताहि किसिमके ई गलत अभ्यास छै, एकरा रोकनाइ बहुत जरूरी छै। आ अपना सब दिस आइएके दिनमे अनन्त चतुर्दशी कहै छै। आब एकर महत्व तऽ अनन्तके महत्व अनन्ते छै। कहै छै पौराणिक मान्यता अनुसार महाभारत कालसँ अनन्त चतुर्दशी व्रतके शुरुआत भेलै। भगवान विष्णुजीके दिन छै। अनन्त भगवान जे छथिन से सृष्टिके आरम्भमे 14 लोक, तल अतल वितल सुतल तलातल रसातल पाताल भू भुवः स्वः जन तप सत्य मह के रचना केने रहथिन आ सबके पालन करऽके रक्षा करऽके हुनकर 14टा रूपमे प्रकट भेलनि, जकरा अनन्त कहल जाइ छै। तऽ भगवान विष्णुके प्रसन्न करऽके लेल आइ कतेक लोक व्रत रखै छथि, विष्णु सहस्त्रनामके जाप करै छथिन आ कहबी छै जे अनन्त चतुर्दशीके व्रत करऽवलाके धन धान्य सुख सम्पदा सन्तान सुख सब कामना पूरा होइ छै। अपना सब दिस मिथिलामे कनि दोसर किसिमसँ क्षीर सागरमे शयनागर विष्णु भगवानके पूजा कयल जाइ छै। आब क्षीर सागर कतऽ छै इहो एकटा कल्पना छै कि की छै, लेकिन किछु लोक तर्क करै छथिन जे पवित्र क्षीर सागर भगवान शिवके जटासँ जखन गंगा जी निकललखिन तऽ ओ अतेक वेगमे रहै तऽ ओ रोकि रोकला तऽ रोकि लेलखिन जटासँ, लेकिन ओहूठामसँ निकललाके बाद कैलाश पर्वतसँ करीब करीब 30 माइलके दूरीपर जे मान सरोवर झील जकरा कहल जाइ छै से क्षीर सागर छै, से कहबी छै जे अपना सब दिस अनन्त पूजा होइ छै। अनन्त चतुर्दशीके दिन कहल जाइ छै जे सबके दलानपर एकर पूजा होइ छै, जरूरी नहि छै। अनन्त पूजा खास कऽ कऽ आङ्गनमे घरमे नहि कऽ कऽ दलानमे कयल जाइ छै, एहि दुआरे जे सबठाम नहि होइ छै तऽ अगल बगल जतेक घरसँ हेतै से डालीमे अनन्त ओ जे मन्थन समुद्र मन्थनके खीराके बना कऽ कयल जाइ छै, तकरा जे डोरी होइ छै जेकि रक्षा करऽवला, साल भरि ओ बान्हू तऽ रक्षा होइ छै, नहि तऽ कमसँ कम 15 दिन जरूर बान्हू से कहल जाइ छै। हमसब धियापुतामे तऽ 15 दिन कि बहुत दिन तक बान्है छलियै, ओ कनि गन्दा भऽ गेल तकर बादे निकालै छलियै। आइ काल्हि आब केना की, ओना हमर घरमे एखनो हमर भाय कैये रहल अइ, ई परम्पराके निर्वाह कऽ रहल अइ। टोलसँ डालीमे आनिकऽ पूजा सबके जे अनन्तके पूजा एकेठाम करऽके से प्रचलन एखनो चलि रहल छै आ कते दिन चलै छै। एहन प्रचलन सब तऽ स्थिरे स्थिरे अपना सबके पर्व सबके की होइ छै जे व्यक्तिसँ परिवार, परिवारसँ आब सामूहिकीकरण होबऽ लगलैए। जेना गणेश चतुर्दशी गणेश भगवानके पूजा घर घरमे होइ, आब देखियौ महाराष्ट्रमे कते बड़का होइ छै। दुर्गा पूजा दुर्गा सप्तशती पाठ कऽ कऽ घर घरमे होइ, आ बंगाल आन्दोलनके बाद एके बेर बहुत बड़का बनि गेलै। बंगालमे भद्रलोक अपन इज्जतसँ जोड़ि लेलखिन तऽ सामूहिक भऽ गेलै। तऽ भऽ सकैए कहियो जाकऽ ई अनन्त चतुर्दशी सेहो अहिना सामूहिक भऽ जाय, लेकिन अखन धरि पारिवारिक रूपमे से चलि रहल छै। बात कतऽसँ कतऽ निकलि जाइ छै। दोसर एकटा बात जे छै से शनिके काल्हिखन सेप्टेम्बर 10 रहतै, विश्व आत्महत्या रोकथाम दिवस कहि कऽ मनाओल जाइ छै। आ एहि बातके उठाबऽके हमरा जरूरी किछु एहि लेल लागि गेल जे ओना ई 10 सितम्बरके विश्व आत्महत्या रोकथाम दिवसके रूपमे वर्ल्ड सुसाइड प्रिवेंशन डे मनाबऽके चलन सन् 2003 सँ शुरू भेलै, जहिया विश्व स्वास्थ्य संगठन WHO कहलकै जे अंग्रेजीमे क्रिएटिंग होप थ्रू एक्शन, अपन कार्यविधिसँ आशके संचार केनाइ जरूरी छै। किया तऽ बहुत बेसी जे आत्महत्या भऽ रहल छै ताहिके बारेमे जनजागृति फैलेनाइ जरूरी छै। आ आत्महत्याके सरकार नहि रोकऽ सकै छै, आत्महत्याके व्यक्तियोसँ रोकनाइ मुश्किल छै, किया तऽ अवसाद जे कहै छै डिप्रेशनमे गेलाके बाद तर्क बुझऽके अवस्था तऽ नहि रहै छै। आत्महत्याके प्रिवेंशन जे कहै छै, पूर्व सुरक्षाके उपाय समाज आ परिवार जे छै से कऽ सकै छै। आ भऽ गेल छै बड़ा खतरनाक स्थिति। देखियौ संसारमे प्रतिदिन लगभग 1926 राखू ने, लगभग 2000 व्यक्ति से प्रतिदिन आत्महत्या करै छै। संसारके जनसंख्याके अनुपातमे देखबै तऽ कते करीब 1 अरबमे 1 लाख आ 1 करोड़मे 1000 के आसपास हेतै। कथी लए लोक आत्महत्या करै छै से आब बड़ा मुश्किल छै कहनाइ। केओ केओ कहै छै जे अकेलापन, लोनलीनेस जे छै ने, समाज तऽ देखियौ ककरो ककरोसँ जेना नहि रहै, परिवार सब सब टूटि रहल छै, मित्रता जे छै से सम्बन्ध आब समझदारीसँ बेसी कारोबारी बनल जाइ छै, ताहिके चलते अकेलापन व्यक्तिमे आबै छै। शिक्षामे प्रतिस्पर्धा छै, सब फर्स्टे करब, पासेवला बात नहि रहि गेलै आब। नौकरी चाकरीमे जाउ तऽ कैरियरमे सेहो जबरदस्त प्रतिस्पर्धा छै। पहिने की होइ छलैए जे प्रेम किया नहीं जाता हो जाता है बात होइ छलैए। आब किया जाता है वाला जे होइ छै तऽ विफलताओ हेतै ओहिमे। बीमारियो सब एतेक बेसी, इलाज जतेक बढ़लैए बीमारियो सबके आ इलाज शुरू होइते लोकके आस होइ छै जे नीक होयत, आ नीक नहि भेल तऽ ओहो अवसाद सृजना करै छै। अपेक्षा अनुसारके कोनो परिणाम नहि आयल, लगानी कयलहुँ नफा नहि भेल, परीक्षा देलियै अपेक्षा अनुसारके परिणाम नहि भेल, तऽ अहूसँ अवसाद होइ छै। ककरो ककरो घरमे परिवारोमे बड़ा नकारात्मक माहौल रहै छै, ककरोसँ ककरो सम्बन्ध नीक नहि, निकृष्ट गरीबी जे कहै छै, एतेक हालत भऽ जायत जे मतलब बाँचि कऽ की करब जेहन अवस्था। कर्जके बोझ, मीटर ब्याजी नेपालमे एखन चर्चा चलल छै, बुझियौ तऽ कहियो 5000 रुपैआ लेने 1.25 लाख रुपैआ तीर देलकै, कहै छै जे नहि नहि तीर सकलियै तऽ ओकरे उल्टे जेलमे रखवा दै छै, तेहन परिस्थिति। एहि ईसब जे छै से अवसादके कारण। एकर लक्षण आसान नहि छै बुझनाइ, ओना जे एहिके तालीम लेने प्रशिक्षण लेने ओसब तऽ बुझि जाइत हेथिन। सामान्य व्यक्तिके कहै छै, लोक कहबी छै जे हाव भावसँ बुझा लगै छै, बोलचालमे कनि निराशा भऽ जाइ छै, व्यवहार बदलि जाइ छै, ओ चाहत जे हम एसगरे रही, दोसर सबसँ नहि बाजी बेसी, लेकिन बड़ा मुश्किल भऽ जाइ छै परिवारोके बूझऽमे। ताहि दुआरे एकर प्रतिरक्षाके उपाय सब सबसँ एकटा कहल जाइ छै जे बात सुनऽके जे आ सामाजिक सम्बन्धके मजबूत बनाबऽके, केहनो परिणाम होइ तऽ ओकरा स्वीकार करऽके वातावरण बनाबऽके, एहिमे धर्मके एकटा बड़का महत्व छलै पहिने पहिने। आ पहिने पहिने कि एखनो देखियौ ने, भारतमे सबसँ बेसी आत्महत्या होबऽवला राज्यमे महाराष्ट्र, तमिलनाडु आ मध्य प्रदेश। मध्य प्रदेशमे तऽ गरीबी सेहो छै आ ओहिठाम कनि जनजाति सब पर जे खननके लऽ कऽ अत्याचार भऽ रहल छै सेहो एकटा कारण छै। तमिलनाडु आ महाराष्ट्र तऽ आर्थिक रूपसँ सम्पन्न छै, लेकिन सम्पन्नताए बात नहि छै, एकाकीपन जे छै जे बहुत बेसी भऽ जाइ छै तऽ ओ अवसाद सृजना करै छै। भारतके national crime record bureau NCRB कहै छै सन् 2020 आत्महत्याके मामला 1,53,052 दर्ज भेल रहै, 21 ओ बढ़ि कऽ 1,64,033 भऽ गेलै। आ एकरा देखबै तऽ औसत प्रतिदिन 450 व्यक्ति। नेपालमे लगभग अहिना 2 सालके देखबै तऽ जे अयलैए 5 वर्षमे आत्महत्यासँ अपन मृत्यु अङ्गीकार करऽवलाके संख्या 31,221 छै। एकरा देखबै तऽ दैनिक औसत लगभग 17 व्यक्ति से भऽ जाइ छै। अब ई दुनू अनुपातके यदि देखबै तऽ यदि 1 अरबमे 1 लाख छै तऽ 1.25 अरबमे 1.25 लाख होइतै, तऽ भारतोमे लगभग 1.75 अरब पहुँच गेनाइ जे भेलै तऽ विश्वके औसतसँ भारतोमे बेसी छै। नेपालोमे विश्वके औसत 1 करोड़मे 1000 हिसाबसँ यदि देखबै तऽ नेपालोमे 5 वर्षमे यदि 31,000 छै तऽ विश्वके औसतसँ लगभग 5-6 गुना बेसी भऽ रहल छै। तऽ अपना सबके समाजमे ई सब जते कारण छै सब छै। तऽ आब कहलहुँ ने जे सुनऽके संस्कृति सब बाजहीमे लागल छियै, ककरो केओ बात जे सुनऽ नहि चाहै छै। खास कऽ कऽ परिवारमे पारिवारिक सम्बन्ध सबके फेरसँ मजबूत बनाबऽके एतै आबि कऽ से पर्व त्योहारके भेलै, बियाह दानके भेलै, कोनो बहन्ना होय भेँट घाट करऽके, ई भेँट घाट करऽके प्रचलनके, आ यदि धर्ममे आस्था होय तऽ नमाजके चलन होइ, चाहे प्रार्थनाके चलन होइ, चर्च जायके चलन होइ, अपन अपन धर्म अनुसार जे चलन होइ, ओकरा जीवन्त राखऽके, धर्मनिरपेक्ष होबऽके मतलब अपन आस्था छोड़ि दी से जरूरी नहि छै। धर्मनिरपेक्षताके शुद्ध अर्थ होइ छै सर्वधर्म समभाव, ककरो प्रति दुर्भाव नहि राखि कऽ, कोनो धर्मके प्रति दुर्भाव नहि राखि कऽ अपन जे अभ्यास करै छै तऽ ओहो एकटा एक दोसरसँ सम्बन्ध बनाबऽके, आ ईश्वरोसँ सम्बन्ध तऽ ओहो सम्बन्धे छै ने, आ ओ इहो एहन सम्बन्ध भऽ जाइ छै जे ओहिसँ निराशा ईश्वरसँ नहि होइए। यदि नियतिए छै तऽ ओहिसँ अहाँ तऽ लड़ऽ तऽ नहि सकै छियै, आ जब लड़ऽ नहि सकै छियै तऽ हारऽके बात नहि भेलै, आ नहि हारबै तऽ अवसाद तऽ नहि हेतै ने, तऽ ओहो एकटा से छै। आ एहिसँ जुड़ल एकटा पितृपक्ष 16 श्राद्ध रवि दिन सेप्टेम्बर 11सँ, कतहु कतहु तऽ सुनै छियै काल्हिएसँ शुरू भऽ जेतै। काल्हि तिथिके तहिना हिसाब किताब होइत रहै छै। तऽ जे अपना सबके चलन छै पहाड़ दिस तऽ अपन पुरखाके हिसाबसँ कए पुस्ताके देख कऽ कएटा कए दिन श्राद्ध करऽवला सेहो अपना सबके किछु की कहबै आसान बना देल गेल छै, जे एकटा सबसँ जे बादके छै पितृ तिनका श्राद्ध कयल जाइ छै, ओहिमे ओहिसँ पहिलेवला सबके श्राद्ध ओहिमे कऽ गेल जाइ छै। आ ओकरो सुविधा कऽ कऽ जे सेहो नहि करऽ सकैए तऽ तर्पण जल अर्पण कयलासँ भऽ जाइ छै। तऽ अपना सबके बहुत आसान बना देल गेल छै। आ हमरा जे रहैए जे देखियौ ने, मधेश तेसर मधेश विद्रोहमे जे लगभग 5 दर्जनसँ किछु बेसी शहादत प्राप्त भेलै, तिनका सबके तर्पण के करतै? हम ओकरा कहै छियै जेना चिलेमे 9/11 के घटना, अगस्तो पिनोशेके लगा कऽ ओहिठामके प्रजातन्त्रके हत्या कऽ देल गेल रहै, अमेरिकाके 9/11 जाहिमे ट्विन टावर गिर पड़ल, मधेशके 9/11 के त्रासदी छै, खास कऽ कऽ जलेश्वर जनकपुरमे लगभग सब निर्दोषके ताकि ताकि कऽ से निशाना बना बना कऽ माथ पर जे गोली मारने रहै। हमरा आश्चर्य लगैए जे किया जनकपुर जलेश्वरमे 9/11 के इन्द्र यात्राके अन्तर्राष्ट्रीयकरण भऽ रहल छै आ अपन दुःखके तकलीफके अपन दुःखे तकलीफ नहि, शहीदके तऽ उत्सवो होइ छै, शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पे मरने वालों का यही बाकी निशा होगा। तऽ मधेशके हितके लेल बलिदान देने हुनका सबके समझनामे जलेश्वरमे 2-4 गोटे एतेक ऊर्जावान युवा नहि छी जे कमसँ कम ओहि दिन शहीद सबके मधेशके 9/11 के रूपमे मनाबी। जनकपुरमे 2-4 गोटेके एतेक हिम्मत नहि अइ। कहू तऽ किछु बहुत किछु नहि भेटल, जेहे भेटल ताहि उपलब्धिमे ओहि बलिदानके बहुत बड़का योगदान छै। आ अखनो मधेश तऽ सुलगि रहल छै ने, तऽ ओहि आगिके तऽ जोगा कऽ राखऽके छै, तऽ ताहिके लेल सेहो 9/11 के याद रखनाइ जरूरी छै। हम एकटा लिंक अंग्रेजीमे लिखने रही हम, 9/11 इन मधेश, हम लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समे राखि देब। आ बेलायतके महारानी एलिजाबेथ द्वितीयके 96 वर्षमे निधन भेलै, तऽ से सब गोटे तऽ सब दिस मीडियामे छै तऽ बुझिए गेल हेबै। नेपाल बेलायत सम्बन्धमे सब दिन मधेसी ठगायले रहि गेलै। देखियौ, सुगौली सन्धिमे ईस्ट इंडिया कंपनी तहिया की कहने रहै, एहि शर्त पर मधेशके क्षेत्र गोरखाली दरबारके फिर्ता कयने रहै जे मधेसी सब हमरा सहयोग कयने छलै, एकरा साथे तो दुर्व्यवहार नहि करबिही। लेकिन गोरखाली दरबार दुर्व्यवहार कलकै आ ने ईस्ट इंडिया कंपनी आ ने इंग्लैंडके सरकार किछो नहि मधेसीके लेल कलकै। देखियौ, महारानी सन् 1960मे, 59के दिसम्बरमे सैनिक कू भेलै आ 62मे आबि कऽ राजा महेन्द्रके गेस्ट बनि कऽ आबि गेलखिन। देखियौ तऽ ओ पंचायत व्यवस्थाके समर्थन जकाँ भऽ गेलै इंग्लैंडके। सन् 1968मे सेहे बात भेलै। मधेश की रहलै बेलायतके सब दिनसँ जे हमर लड़ाका गोरखाली जे अइ से भले ही जनजातिसँ होइ, लेकिन एकर गारंटी तऽ शाह राजा राणा सब लेने अइ, तऽ हमरा सबके सम्बन्ध एकरा सबसँ जोड़ल अइ। सब दिन बेलायतके नेपालके स्थायी सत्ता, हम जकरा पियन कहै छियै, परमानेंट इस्टाब्लिशमेंट ऑफ नेपालसँ जोड़ल रहलै। मधेसीके कहियो एहिसँ नहि किछु भेटलै। अखन आब किंग चार्ल्स थ्री, किंग चार्ल्स तेसर 73 वर्षके उमेरमे राजा भेलाह। भऽ सकैए ओ कनि नया दृष्टिकोणसँ सोचथिन जे ठीक छै गोरखालीसँ आब ओहुना तऽ गोरखालीके जे लेबऽके छलैए सेवामे से किछु कम होइत गेल छै, तऽ भऽ सकैए ओ किछु नया दृष्टिकोणसँ सोचथिन। देखियौ, देखऽके बात छै। ओकरो हम एकटा लिंक कोनो भेटत तऽ हम राखि देब। आ पौरका साल हम सेप्टेम्बर 14के लेल हिन्दी दिवस कहि कऽ हिन्दीमे चौकीबाजी कयने रहौँ। एहिबेर हमरा लागल जे जे हम पौरका साल कहने रहियै ओहिके बाहेक हमरा अखन नया कहऽके हिन्दी दिवसके लेल नहि किछु हइ, तऽ अलगसँ हिन्दी दिवसके हिन्दीमे चौकीबाजी केनाइ ओतेक जरूरी नहि छै। ओना 14 सेप्टेम्बरके छै, तऽ देखियौ हमरा कहीँ समय भेटल तऽ अलगसँ हिन्दी दिवसके करऽ सकै छी, आ नहि तऽ एहिमे आइएके मे से हम लिंक राखि दऽ रहल छी। जँ किनको इच्छा होय तऽ अपन ओहि लिंकमे जाकऽ चौकीबाजी 47मे छै, ओ हम हिन्दी दिवसके बारेमे हिन्दीमे केने रहियै, ओहिके बारेमे कनि छलफल जकाँ केने छियै। आ आओर बात सब तऽ ओहि पारके बात एहिबेर किछु कम केलहुँ। ओहि पार आब कनि चर्चा छै। नीतीश कुमार जी दिल्ली गेल छलखिन हेँ, विरोधी दल सबसँ भेँट घाट कऽ रहल छथिन। देखियौ, मोदीजी जा धरि रहथिन प्रधानमंत्री, मधेसीके हित नेपालमे नहि होबऽवला छै। आ मोदीजी के बात की कहबै, भारतीय जनता पार्टी होइ चाहे इंडियन नेशनल कांग्रेस होइ, जकरा इंडियामे नेशनल पार्टी कहल जाइ छै, ओ जे छै से दिल्लीके सत्ता छै, ओ अपनाके सम्राट जकाँ बुझै छै। तऽ सम्राटके सम्बन्ध दोसर देशके सत्तासँ होइ छै, दोसर देशके अल्पसंख्यकसँ नहि होइ छै, दोसर देशके कमजोरसँ नहि होइ छै। दोसर बात की भेलै, दिल्लीके सत्ताके तऽ अखन तऽ आब अग्निपथवला बात भऽ रहल छै, लेकिन जे होइ गोरखाली सबसँ छै। दिल्लीके सत्ताके अन्तर्राष्ट्रीय मंच पर जे समर्थन चाही से काठमाण्डू दऽ सकैए। तऽ मधेशमे एकटा भ्रम छै जे हमरा लेल भारत बाजि देत, दिल्ली बाजि देत। एहि भ्रमसँ जा धरि मुक्त नहि हेबै ने, मधेसीके हित नहि भऽ सकैए। सत्ता जे छै, साम्राज्य जे छै से भावनासँ नहि चलै छै, ओ स्वार्थ देख कऽ, तर्कसँ, तराजू पर तौल कऽ चलै छै। तऽ जनसम्बन्ध एहि पार ओहि पार कतबो नीक होय, भारतीय जनताके मनमे जतेक सद्भाव होइ मधेसीके प्रति, ओ अपन जगह पर छै, लेकिन भारतके जे भारतीय साम्राज्य छै ओहि सत्ताके सम्बन्ध जे छै से नेपालके सत्तासँ रहतै। से यदि नहि रहितै तऽ मधेशके तऽ हालते बदलि गेल रहितै ने। एखन धरि नहि किछु परिवर्तनके कोशिश जखन जखन देखबै, बिहार कनिक बिहारके आवाज बुलन्द होइ छै दिल्लीमे, तऽ मधेशके ओहिसँ किछु फायदा जरूर होइ छै। दोसर एकटा फायदा भेल रहै जहिया शीत युद्ध रहै, तऽ शीत युद्धके समयमे शायद भारतके लगलै जे हमरा ई भावनाके, मधेशके भावनाके हमरा पक्षमे राखऽके अइ, तऽ तहियो किछु मधेशके फायदा नहि भेल रहै से बात नहि छै, लेकिन ओ विश्वसनीय नहि छै। मधेश जाधरि अपना अपने आपके मजबूत नहि बनेतै, अपन आन्तरिक एकताके मजबूत नहि बनेतै, अपना सब बाँटल रहब जातिमे, मधेशके दल कहऽवला सब जातीय वोट बैंकके राजनीति करबै आ कहबै तऽ आखिर उएह होइ छै ने। चुनाव फेर आबि रहल छै, चुनावमे सबसँ बेसी वोट मधेशमे कांग्रेसके भेटै छै, तकर बाद शायद दोसरमे एमाले या माओवादीके रहै छै। मधेशवला पार्टी सब तऽ बड़ा निच्चा रहै छथिन, तऽ अपेक्षा करै छियै जे मधेशके दल हमरा लेल किछु करे, आ वोट देबऽ कालमे देबऽ जाइ छै कांग्रेसके, एमालेके, माओवादीके। ई विडम्बना जे छै ने चुनावी राजनीतिके बड़ा छै। आ दासताके मनस्थिति मधेशमे एतेक बैसि गेल छै जे एहि देशमे हमरा सबके की होबऽवला, एहि संघर्षो कऽ कऽ की भेटल, 3-3 टा आन्दोलन कयली 10 वर्षमे, आखिर की भेटल जकाँ। यौ बाबू किया नहि भेटल, बहुत किछु भेटल, सम्मानके साथ बाँचऽके। आ संघर्ष जे छै ने ओ तऽ संघर्ष अपने आपमे एकटा उपलब्धि छै, कमसँ कम अपन भीतरके डर तऽ हेराइ छै ने। ओहिसँ बड़का उपलब्धि की भऽ सकै छै जे अपन मनके डरके हटेनाइ, ओ अपने आपमे एकटा उपलब्धि छै ने। तऽ मधेशके ई भावना, ई 9/11 इन मधेश जे छै, एकरा मधेशके अपन डिप्लोमेसीके, अपन कूटनीतिके भारतसँ बाहर निकालऽ पड़तै। चीनसँ सम्बन्ध बढ़ाउ, अमेरिकासँ सम्बन्ध बनाउ, जापानसँ सम्बन्ध बढ़ाउ, विदेशमे रहऽवला मधेसी सब मधेशके पक्षमे वातावरण बनाउ, मधेशके भीतरमे सेहो अपन आन्तरिक ऐक्यबद्धताके निर्माण करू। आ मधेशके ऐक्यबद्धता नेपालके देशके विरोधमे नहि छै। ओहे बड़का गलती भऽ गेल रहै सुराजके स्वराजके नारा लऽ कऽ जे डॉक्टर सी के राउत आयल रहथि, ओ जेना पहाड़ मधेशके दुनूके विपरीतार्थक रूपमे प्रस्तुति केलखिन, ओकर लाभ काठमाण्डूके स्थायी सत्ताके भेटलै जे पूरा नैरेटिवके कब्जा कऽ लेलकै जे नहि ई तऽ विखण्डनवादी अइ, ई विभाजनकारी अइ। मधेश मजबूत भेनाइके मतलब देश मजबूत भेनाइ छै। मधेश प्रदेश नेपालके सबसँ बेसी जनसङ्ख्यावला प्रदेश छै। मधेशके जनसङ्ख्या मेचीसँ महाकालीके हिसाब करबै तऽ आब नेपालके जनसङ्ख्याके आधासँ बेसी मधेशमे छै। ओ जाधरि मजबूत नहि हेतै तऽ देश केना आगाँ बढ़तै? ई तऽ एतेक मोट बात छै एकरा व्याख्या करऽके जरूरी नहि बुझाइत रहैए, लेकिन करऽके जरूरत पड़ैत रहै छै। आ ओहिके लेल जकर बलिदान छै तकरा सबके स्मरण केनाइ, तर्पण केनाइ, श्रद्धापूर्वक नमन केनाइ मधेशके 9/11 मे एहि बात पर फेर हम जोर दैत, आ कोविडके सावधानी बनल रहै। डेंगू आबि गेलैए तऽ कनि गरम लगै छै तैयो हाथ पैर झाँपिएवला कपड़ा पहिरी। आ आइ काल्हि भेटै छै कहाँ दन कनि देह हाथमे लगा लेबऽवला, पहिने क्रीम रहै छलै तऽ कनि दिक्कत होइ छलै, आइ काल्हि कनि जेलमे सेहो अबै छै तऽ ओतेक असुविधा नहि छै। आ पहिने विदेशीए अबै छलै, विदेशी मतलब समुद्र पारे देशके, आ भारतमे बनल सेहो आबै छै तऽ ओतेक बहुत बेसी महग नहि छै। तऽ कनि बेसी मच्छरवला जगहपर जाइके होइ तऽ से लगाबी, मच्छरदानी लगाबी, खिड़कीमे जे जाली होइ छै मच्छरके से लगाउ। घरसँ बाहर जरूरतसँ बहुत जरूरतसँ बाहेक काज करऽके तऽ जाहीके, लेकिन ओहिके बाहेक ओहिना टहलान मारऽ साँझमे जखन सबसँ बेसी मच्छर निकलै छै ओकरा कनि दिन रोकिके राखी, जाड़के आबऽ दियौ। अखन बेसी रौद उगै छै, बेसी पानि पड़ै छै तऽ एकर मच्छरके प्रभाव बेसी फैलै छै। आ पानि सब जतऽ जमऽवला सब होइ छै छोट छोट जगहमे, पुरान टायरमे, गमलामे, चाहे बर्तन सब ओहिना राखल अइ ओहनमे कहाँ दन बेसी होइ छै तऽ तकरा सबके सेहो अपन। आ बेंग कहाँ दन बड़ा मच्छरके अथीके खाइ छै लार्वाके, तऽ बेंग अइ तऽ ओहिमे खुशी मनाउ, ओहुना ओ किसानके मित्र कहल जाइ छै बेंगके, तऽ से तऽ छैहे। तऽ से अपन अपन सबटा सावधानी बनल रहै। आ बाँकी तऽ किशोरी जे छथिन हे ओ देखबे करथिन जे छै से महादेव छथिन, विष्णु भगवान छथिन। अपना सबके तऽ 33 कोटि देवता, जतेक इच्छा अइ सबके लेल एकटा देवता तऽ आ बड़ा सुन्दर बना देल गेल छै जे सर्वदेवताभ्याम नमः, एके बेर सब देवताके प्रणाम कऽ लेवला। सुनलहुँ हमर बात, बहुत बहुत धन्यवाद। आ लाइन एखन धरि नहि आयल, ई हमर इमरजेंसीएवला बिजलीसँ रिकॉर्ड कयलहुँ हँ, केहन रहैए नहि जानि। फेरसँ बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम, जय जय हो किशोरी जी।